टुडे न्यूज के साथ में। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। नमस्कार, टुडे प्राइम समाचार में अपने के स्वागत अछि। हम प्रमोद। समाचार शुरू करी एहि वर्षक एसईई नतीजा सार्वजनिक भेल संबंधी समाचार सँ। राष्ट्रीय परीक्षा बोर्ड 2076 साल में लेल गेल माध्यमिक शिक्षा परीक्षा एसईई के परीक्षाफल प्रकाशित कयलक अछि। सोमदिन बोर्ड के कार्यालय भक्तपुर में बैसल बैसार सँ परीक्षाफल प्रमाणीकरण केलाक बाद प्रकाशित कयल गेल अछि। राष्ट्रीय परीक्षा बोर्ड के अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर चंद्रमणि पौडेल 4,72,078 गोटे के परीक्षाफल प्रकाशित कयल गेल बतौलनि। शैक्षिक सत्र 76 में एसईई के लेल 4,82,986 गोटे फारम भरने छल। कोरोना के कारण विद्यालय कने आंतरिक मूल्यांकन के प्रभावीकरण क कऽ एसईई के नतीजा सार्वजनिक कयल गेल पौडेल जानकारी देलनि। एहि वर्ष सार्वजनिक कयल गेल नतीजा में जीपीए के विवरण नहि खुलाओल गेल अछि। पुनर्योग तथा ग्रेड वृद्धि परीक्षा सेहो नहि हेबाक भेल पौडेल जानकारी देलनि। परीक्षाफल प्रमाणीकरण में किछु कारण सँ त्रुटि देखल गेल रही तो संबंधित विद्यालय के सिफारिश सहित 35 दिन भीतर संबंधित शिक्षा विकास तथा समन्वय इकाई में निवेदन देबय पड़बाक बोर्ड के अध्यक्ष पौडेल बतौलनि। कारण परीक्षा सञ्चालन गर्न सम्भव नभएको र विद्यार्थीको शैक्षिक सत्र क्षति नहोस् भन्ने अभिप्रायले नेपाल सरकार मन्त्री परिषदको मिति 2077-2/28 को निर्णय एवं नेपाल राजपत्रमा प्रकाशित सूचना बमोजिम राष्ट्रिय परीक्षा बोर्डले मिति 2077-3/8 को बैठकबाट माध्यमिक शिक्षा परीक्षा एसई कक्षा 10 को विद्यार्थी मूल्याङ्कन नतिजा प्रकाशन तथा प्रमाणीकरण कार्यविधि 2077 स्वीकृति गरी सोही कार्यविधिका आधारमा शिक्षा विकास तथा समन्वय इकाइहरूबाट प्रमाणित भई आएको विद्यार्थीहरूको प्राप्ताङ्कलाई सङ्कलन, रुजु र ग्रेडिङ गरी नतिजा प्रमाणीकरण गरिएको ब्यौरा अनुरोध गर्दछु। यस वर्ष कुल 4,82,986 विद्यार्थीहरूले परीक्षाको लागि आवेदन भरेकोमा विद्यालयहरूबाट परीक्षाका लागि योग्य 4,72,078 जना विद्यार्थीहरूको प्रमाणित प्राप्ताङ्क विवरण मात्र प्राप्त भएको छ। शिक्षा विकास तथा समन्वय इकाइहरूले निवेदन सङ्कलन गरी परीक्षा नियन्त्रण कार्यालयमा पठाउनु पर्ने व्यवस्था माध्यमिक शिक्षा परीक्षा एसई कक्षा 10 को विद्यार्थी मूल्याङ्कन नतिजा प्रकाशन तथा प्रमाणीकरण कार्यविधि 2077 मा उल्लेख भएकाले सम्बन्धित सबैले सोही बमोजिम गर्न गराउनु हुन समेत अनुरोध गर्दछु। नतिजा प्रमाणीकरण पश्चात पुनर्योग तथा पूरक ग्रेड वृद्धि परीक्षा सञ्चालन सम्बन्धी कार्य यस वर्ष हुने छैन। यसले परीक्षा हुन सक्ने बोर्ड 3 गोट परीक्षार्थी के नतीजा स्थगित कयल गेल जनौलक अछि। सरकार के निर्णय अनुसार 2076 के एसईई विद्यालय आंतरिक मूल्यांकन केने छल। कोविड-19 के संक्रमण बढ़ैत गेल आ विद्यालय समेत क्वारंटाइन के रूप में प्रयोग भेला सँ पहिले ही जकाँ परीक्षा लेबऽ नहि सकबाक अवस्था भेलाक बाद मंत्री परिषद सँ 76 के एसईई के विद्यालय कने आंतरिक मूल्यांकन के आधार में ग्रेड सीट देबाक निर्णय भेल छल। नेपाल में थप 581 गोट में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। देश के विभिन्न प्रयोगशाला में कयल गेल परीक्षण के क्रम में 173 महिला आ 408 पुरुष क कऽ थप 581 गोटे में कोरोना पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जनौलक अछि। संक्रमित सब में काठमांडू उपत्यका के 168 गोट रहल अछि। काठमांडू में 139, भक्तपुर में 14 आ ललितपुर के 15 गोट में कोरोना देखल गेल अछि। सोमदिन थप 160 गोट डिस्चार्ज भेल अछि तऽ एखन धरि 17,495 गोट डिस्चार्ज भेल अछि। तहिना कोरोना के कारण थप 3 गोटे के मृत्यु भेल अछि। एहि संगे नेपाल में कोरोना से मृत्यु होबयवला के संख्या 107 पहुंचल स्वास्थ्य मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर जगेश्वर गौतम जानकारी देलनि। झापाका 6 जना, सुर्खेत र तनहुँका 1-1 जना हुनुहुन्छ। प्रादेशिक जनस्वास्थ्य प्रयोगशाला रूपन्देहीमा अर्घाखाँचीका 1 जना, प्युठानका 28 जना र रूपन्देहीका 9 जना हुनुहुन्छ। प्रादेशिक जनस्वास्थ्य प्रयोगशाला पोखरामा कास्कीका 12 जना, नवलपरासी पूर्वका 1 जना र स्याङ्जाका 4 जना। राप्ती स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान घोराईमा दाङका 1 जना। सेती प्रादेशिक अस्पताल धनगढी प्रयोगशालामा कैलालीका 16 जना, कञ्चनपुरका 12 जना। वीरेन्द्र अस्पताल प्रयोगशालामा कास्कीका 1 जना र काठमाडौँका 7 जना। प्याथ ल्याबमा चाहिँ भक्तपुरका 1 जना, काठमाडौँका 1 जना र पर्साका 1 जना। स्टार अस्पताल प्रयोगशालामा बाराका 1 जना, भक्तपुरका 2 जना, दाङका 1 जना, काठमाडौँका 7 जना, ललितपुरका 3 जना, धनुषाका 1 जना, मकवानपुरका 1 जना, झापाका 1 जना र धादिङका 2 जना हुनुहुन्छ। शुक्रराज ट्रपिकल अस्पताल प्रयोगशालामा बाराका 2 जना, भक्तपुरका 2 जना, काठमाडौँका 20 जना, ललितपुरका 4 जना, पर्साका 1 जना, रौतहटका 8 जना र सर्लाहीका 1 जना, चितवनका 1 जना। त्रिवेणी शिक्षण अस्पताल महाराजगञ्ज प्रयोगशालामा भक्तपुरका 1 जना, काठमाडौँका 11 जना, महोत्तरीका 1 जना, पर्साका 2 जना, रूपन्देहीका 2 जना, सर्लाहीका 1 जना, धादिङका 2 जना, तनहुँ र नुवाकोटका 1-1 जना। कीटजन्य रोग अनुसन्धान तथा तालिम केन्द्र हेटौँडा प्रयोगशालामा मकवानपुरका 3 जना र सर्लाहीका 2 जना। नेपाल प्रहरी अस्पताल काठमाडौँ प्रयोगशालामा काठमाडौँका 17 जना र ललितपुरका 1 जना। नेपाल कोरिया मैत्री अस्पताल प्रयोगशालामा भक्तपुरका 2 जना, काठमाडौँका 9 जना, ललितपुरका 2 जना र पर्साका 2 जना। र आज जम्मा महिला 173 र पुरुष 408 गरी जम्मा 581 जना हुनुहुन्छ। आज 3 जनाको दुःखद निधन भएको छ। रौतहटका 32 वर्षीय एक पुरुष, मोरङ जिल्लामा 60 वर्षीय एक पुरुष र काठमाडौँमा 58 वर्षीय एक महिला गरी 3 जनाको मृत्यु भएको छ र यसबाट यससँगै मृत्यु हुनेको सङ्ख्या जम्मा 107 पुगेको छ। हाल संक्रमित के संख्या 9,639 रहल अछि त 7,039 आइसोलेशन में रहल अछि, तहिना 15,198 गोट क्वारेंटाइन में रहल अछि। प्रदेश 2 के प्रदेशसभा से पारित प्रदेश संचार विधेयक प्रदेश प्रमुख के कार्यालय से फिर्ता पठाओल गेल अछि। प्रदेशसभा से सर्वसम्मत से पारित कयल गेल प्रदेश संचार विधेयक में प्राविधिक त्रुटि आ अधिकांश शब्द संयोजन सब सेहो नहि मिला से प्रदेश सरकार के फिर्ता पठाओल गेल अछि। प्रदेश सरकार नेपाल पत्रकार महासंघ प्रदेश 2 के पूर्ण रूप से बेवास्ता कऽ कऽ पत्रकारिता ऊपर अंकुश लगेबाक किसिम के प्रावधान सब राखि कऽ गुपचुप में प्रदेश सभा से पारित कऽ कऽ प्रमाणीकरण के लेल प्रदेश प्रमुख तिलक परियार समक्ष पठौने छल। मुदा ओ विधेयक में प्राविधिक त्रुटि रहला, शब्द संयोजन लगायत के विभिन्न दफा उपदफा में सेहो त्रुटि रहला से सच्याबा लेल आंतरिक मामिला तथा कानून मंत्रालय में पठाओल गेल प्रदेश प्रमुख परियार के स्वकीय सचिव पद्म विश्वकर्मा जानकारी दिलनि। एवं नेपाल पत्रकार महासंघ प्रदेश 2 प्रदेश सरकार प्रेस ऊपर अंकुश लगौने आ प्रेस विरोधी रहल कहैत ओ विधेयक फिर्ता लेवा दबावमूलक कार्यक्रम सब करैत आयल अछि। एहि विधेयक में प्रेस स्वतंत्रता के गारंटी नेपाल पत्रकार महासंघ के पदेन सदस्य बनाव पड़बाक, प्रेस मैत्री विधेयक बनाव पड़बाक लगायत माग सब राखि कऽ महासंघ आंदोलित रहल नेपाल पत्रकार महासंघ प्रदेश 2 के महासचिव किरण कुमार कर्ण जानकारी दिलनि। प्रधानमंत्री के पी शर्मा ओली संवैधानिक नियुक्ति सब बारे में प्रतिपक्षी कांग्रेस के सभापति शेरबहादुर देउवा संग छलफल केने अछि। कांग्रेस सभापति देउवा प्रधानमंत्री ओली के निमंत्रण में बालुवाटार पहुंचल आ संवैधानिक नियुक्ति सब बारे में प्रधानमंत्री विपक्षी दल के नेता के रूप में सभापति संग परामर्श केने कांग्रेस मुख्य सचिव कृष्ण प्रसाद पौडेल द्वारा जारी विज्ञप्ति में उल्लेख अछि। कांग्रेस सभापति देउवा प्रधानमंत्री ओली संग सिन्धुपाल्चोक भूस्खलन, कोरोना महामारी आ त्रिभुवन विश्वविद्यालय में देखल गेल विवाद आ विसंगति बारे में विमर्श केने छलखिन। प्रधानमंत्री संगे भेंट में लीबी के स्थानीय 10 दिन पहिनहि से बचाव के लेल गुहार केने रहितो किया सुरक्षित स्थान में नहीं सारल गेल कहि कऽ देउवा प्रश्न केने छलै। तहिना कोरोना संक्रमण से मृत्यु होयवला के संख्या 109 चुकल रहितो सरकार विगत के कमजोरी के समीक्षा कऽ कऽ काम के गति बढ़ावा दी सकल देउवा आरोप लगौने अछि। आइसोलेशन आ वेंटिलेटर के पर्याप्त व्यवस्था कर किया ढिलाई केने कहैत सभापति देउवा प्रधानमंत्री ओली संग प्रश्न केने विज्ञप्ति में उल्लेख अछि। तहिना त्रिभुवन विश्वविद्यालय में देखल गेल विवाद आ विसंगति ऊपर कुलपति के रूप में ध्यान पहुंचाबऽ सेहो प्रधानमंत्री के देउवा आग्रह केने। धनुषा में कोरोना संक्रमण से फेर एक वृद्ध के मृत्यु भेल पुष्टि भेल अछि। साउन 31 गते से प्रादेशिक अस्पताल जनकपुरधाम के आइसोलेशन में रहल धनुषा के धनौजी गाउँपालिका 3 के 65 वर्षक पुरुष के मृत्यु भेल अछि। श्वास प्रश्वास रुगाखोकी जेहन समस्या से ग्रसित संक्रमित पुरुष के मृत्यु भेल कोरोना विशेष अस्पताल के प्रमुख डॉक्टर जामुन प्रसाद सिंह जानकारी दिलनि। दम रोग के रोगी सेहो रहल हुनका श्वास प्रश्वास में समस्या तथा खोंकी लगलाक बाद साउन 26 गते पीसीआर चेक कयला पर 31 गते हुनकर रिपोर्ट पॉजिटिव आयल छल। बाद में स्वास्थ्य अवस्था जटिल भेला पर प्रादेशिक अस्पताल के आइसोलेशन में भर्ना कयल गेल छल। आईसीयू में राखिकऽ इलाज भऽ रहल हुनकर सोम के भेड़िया मृत्यु भेल अछि। एहि संगे धनुषा में कोरोना संक्रमण से मृत्यु होलाक संख्या 9 पहुँचल अछि। सत्तारूढ़ नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा के सचिवालय बैसार से पार्टी भीतर के विवाद समाधानक लेल गठन कयल गेल कार्यदल के अनुमोदन कयलक अछि। प्रधानमंत्री निवास बालुवाटार में आइ बैसल नेकपा सचिवालय बैसार से अध्यक्ष के पी शर्मा ओली आ पुष्पकमल दाहाल प्रचण्ड गठन कयने कार्यदल के सकारात्मक रूप में लैत अनुमोदन करबाक निर्णय कयलक अछि। पार्टी में देखल गेल विवाद समाधानक लेल नेकपा के अध्यक्ष द्वय दोसर तरह के नेता सम्मिलित कार्यदल गठन कयने छलखिन। राष्ट्र के लेल पार्टी आ सरकार संचालन के सवाल में कार्यदल देने सुझाव के प्रभावकारी ढंग से काज कर दृढ़ता के साथ सहयोग करबाक निर्णय बैसार से कयने प्रवक्ता नारायण काजी श्रेष्ठ जानकारी देलनि अछि। पार्टी आ सरकार भीतर देखायल समस्या के समाधान आ संकट के समाधान कर कार्यदल गठन करनाइ उपयुक्त रहल आ कार्यदल से देने सुझाव सहित जल्दी से जल्दी समस्या समाधान करबाक निष्कर्ष बैसार से निकालने प्रवक्ता श्रेष्ठ बतौलनि। व्यवस्थित ढङ्गले अगाडि बढाएर टुङ्गोमा पुर्याउन अध्यक्ष कमरेडहरू कमरेड केपी शर्मा ओली र कमरेड प्रचण्डले कार्यदल गठन गरेर सुझाव पेश गर्न जो पहल गर्नुभयो त्यो पहललाई बैठकले सकारात्मक रूपमा लिँदै त्यसको निम्ति धन्यवाद दिएको छ र साथै आजको सचिवालयको बैठकले उक्त कार्यदल गठनको प्रक्रियालाई गठनलाई अथवा उ कार्यदललाई अनुमोदन पनि गरेको छ र कार्यदलले आज राष्ट्रका कार्यदल से देने सुझाव के आधार मानि कऽ पार्टी एकता के महाधिवेशन में जेबाक जकाँ तैयारी कर सेहो बैसार से निर्णय कयलक अछि। पार्टी भीतर के विवाद समाधानक लेल महासचिव विष्णु पौडेल संयोजकत्व में भीम रावल, शंकर पोखरेल, सुरेन्द्र पांडे, जनार्दन शर्मा आ पंपा भूषाल सदस्य रहल कार्यदल गठन कयल गेल छल। अध्यक्ष द्वय गठन कयने कार्यदल के वरिष्ठ नेता माधव नेपाल, झलनाथ खनाल आ नारायण काजी श्रेष्ठ सचिवालय बैसार से अनुमोदन कर पड़बाक बतबैत आयल छल। पिछला 24 घंटा में प्रदेश 2 में 53 गोट महिला सहित 211 गोट में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। आइ सबसँ बेसी 12 जिला में 106 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल प्रदेश स्वास्थ्य निर्देशनालय जनौलक अछि। निर्देशनालय के अनुसार आइ पर्सा में 27, रौतहट में 19, सर्लाही में 18, धनुषा में 17, महोत्तरी में 14, सप्तरी में 6 आ सिरहा जिला में 4 गोट में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। सोमदिन थप भेल संक्रमित संगे प्रदेश 2 में कोरोना संक्रमित की संख्या 7176 पहुँचल अछि। पिछला 24 घंटा में प्रदेश के विभिन्न अस्पताल तथा आइसोलेशन से इलाज पश्चात 55 गोटे कोरोना ठीक भऽ कऽ डिस्चार्ज भेल सेहो निर्देशनालय के वरिष्ठ अधिकृत विजय झा बतौलनि। हुनकर अनुसार एहि प्रदेश में पिछला 24 घंटा में कोरोना संक्रमण से 2 गोटे के मृत्यु भेल अछि। रौतहट के गौर नगरपालिका वार्ड नंबर 1 के 32 वर्षक पुरुष आ धनुषा के धनौजी गाउँपालिका के 65 वर्षक पुरुष के कोरोना संक्रमण से मृत्यु भेल निर्देशनालय पुष्टि कयलक अछि। सोमदिन मृत्यु भेल 2 गोटे संगे प्रदेश 2 में मृत्यु होबलाक संख्या 47 पहुँचल अछि। कोरोना संक्रमण समुदाय स्तर में फैल रहल सावधानी अपनावल धनुषा के धनुषा धाम नगरपालिका आइ से लागू हो सका नगर क्षेत्र भीतर लॉकडाउन करबाक निर्णय कयलक अछि। धनुषा धाम नगरपालिका आइ से लागू होबय जगह दोसर सूचना प्रकाशन नहि भेल धरि के लेल नगर क्षेत्र भीतर लॉकडाउन करबाक निर्णय कयने प्रमुख प्रशासकीय अधिकृत गणेश राज कार्की जानकारी देलनि अछि। एहि अवधि में स्वास्थ्य सेवा, पशु सेवा, विपद व्यवस्थापन तथा सरसफाई सेवा बाहेक नगरपालिका के कार्यालय, संपूर्ण वार्ड कार्यालय, बाजार लगायत संपूर्ण संस्था तथा कार्यालय सब पूर्ण रूप से बंद करबाक निर्णय भेल ओ बतौलनि। एहि अवधि में नगर क्षेत्र भीतर विगत संचालन होइत आयल साप्ताहिक हाट बाजार सब बंद करबाक आ अत्यावश्यक सेवा संस्था बाहेक अन्य सब प्रकारक संस्था, सेवा, दोकान प्रत्येक दिन भिनसर 10 बजे धरि मात्र खोलऽ आह्वान कयल गेल अछि। नगरवासी के स्वास्थ्य के सुरक्षा के ख्याल रखनाइ स्थानीय सरकार के कर्तव्य रहल तथा कोरोना संक्रमण समुदाय स्तर में फैल सकबाक जोखिम के मद्देनजर करैत नगरपालिका कार्यालय से प्रवाह होवला अत्यावश्यक सेवा बाहेक अन्य सब सार्वजनिक सेवा सब दोसर सूचना जारी नहि होबय धरि के लेल बंद करबाक निर्णय कयल गेल नगर प्रमुख बालेश्वर मंडल जानकारी देलनि अछि। टुडे समाचार में छोटछिन व्यावसायिक विश्राम। यस डायरीमा मेरा सबै मिठा यादहरू छन्। मेरो हातमा यही फेभरेट ब्याट थियो जब मैले पहिलो पटक इन्टरनेसनल सेन्चुरी बनाएँ। यही बलले मैले फर्स्ट टाइम 5 विकेट्स लिएको थिएँ। ओडिआई स्टेटस पाउँदाको त्यो क्षण अनि मेरो पहिलो man of the match award पनि। मैले हासिल गरेको अचिभमेन्ट्समा मेरो मेहनत, सङ्घर्ष अनि मलाई साथ दिने मेरा फेभरेट चिजहरू छन्। सफलताको बाटो हिँड्ने ती सबैलाई म्याजिकको सल्युट। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। ए त्यो रातो वाला हैन, हरियो वाला, हरियो वाला। ए सानो वाला हैन क्या, ठुलो वाला गाडीमा, ठुलो वाला। नमस्कार साउजी। नमस्कार, बसौँ न बसौँ। अनि उहाँ चाहिँ मास्टर वाला कि इन्जिनियर वाला? यो कान्छो इन्जिनियर। ए कान्छो इन्जिनियर वाला। अनि किन आउनुभयो होला? सिमेन्ट चाहियो त्यही भएर आइयो। ए ए ए कुन सिमेन्ट? राष्ट्रियवाला कि अन्तर्राष्ट्रियवाला, अखण्डवाला कि मेरुदण्डवाला, शक्तिवाला कि भक्तिवाला, चुनीवाला कि मनीवाला? ए साउजी, नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट। ए ए नो कम्प्रोमाइज वाला शिवम सिमेन्ट, ठीक रोज्नु भयो। नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट, शिवम सिमेन्ट। क्वालिटीको मामलामा नो कम्प्रोमाइज। के पिउँ कि कुन चाहिँ वाला? जीवनको हरेक मोडमा छ सिरियस स्ट्राइकरले दिन्छ सुपर कम्फर्टको आवाज। सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ 65 किलोमिटर भन्दा बढी सुपर माइलेज। हरेक दिन यात्रा गर्छु म भरोसा लिएर। टिभीएस स्ट्राइकरको सुपर स्टाइलले सारा संसारको आँखा हुन्छ म माथि नै। टिभीएस स्ट्राइकर 125 सीसी, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। पैसा कार्ड, पैसा कार्ड, पैसा कार्ड। आइएमई काउंटर गेलै पैसा कार्ड लेलकै, पैसा राई का ब्याज कमाई पैसा कार्ड। एने ओनी देखली सब कुछ किन मिलल, सब दुकान में चलत अब पैसा कार्ड। नया चलन आइल चुली तिरली चलल, अपन जनकपुर में चलते पैसा कार्ड। अपन जनकपुर कैशलेस जनकपुर। आइए नजीक के आईएमई काउंटर से पैसा कार्ड लिया आ कोनो दुकान में कार्ड लग पैसा तीरू आ ब्याज से हो कमाओ। चुली तिरली चलल। कोका कोला आज दिउँसो झप झप हुँदा केटीहरूले दामी सेल्फी खिचेछन्, त्यो मिस भयो। मनपर्ने सिनियर बोल्न आएको थियो, त्यो पनि मिस भयो। नाममै यसको शक्ति छ, नाममै संगीत छ, नाममै पहिचान छ, नाममै यसको जीवन। Tansen OPC cement. Hi hi, सुन न, म तिम्रो लागि जहाँ पनि जान सक्छु नि। साँच्ची? कहाँसम्म जान सक्छौ? वेट, ल हेर, यहाँसम्म जान सक्छु। त्यहाँसम्म मात्रै? खै त कहाँसम्म जान सक्छौ? के भयो बाबा, तिम्रो लिमिटलेस माया वाइफाईले लिमिट गरिदियो? एनसेलको वायर फ्री प्लस वार्षिक भुक्तानी गरेमा कर बाहेक मात्र रु 690 मा 60 GB wire free data plus 10 GB SIM data plus 200 minute voice pack र अन्य डिजिटल सेवाहरूको गजबको कम्बो। थप जानकारीको लागि 9008 डायल गर्नुहोस्। एनसेल, आज भोलि सधैँ सँगै। विश्रामक बाद पुनः स्वागत है टुडे प्राइम समाचार में। अब बाकी प्रसंग। पत्रकार कुटपीट प्रकरण में दोषी प्रहरी पर कार्रवाई कयल जेबाक धनुषाक प्रहरी उपरीक्षक रमेश बस्नेत आश्वासन देलनि अछि। आइ जिला प्रहरी कार्यालय धनुषा में भेल धनुषाक पत्रकार संग विमर्श में घटना में संलग्न दोषी प्रहरी के कार्रवाई करबाक एसपी रमेश बस्नेत पत्रकार सभक टोली समक्ष प्रतिबद्धता जनौलनि अछि। एखन घटना के विषय में छानबीन भऽ रहल आ छानबीन पश्चात दोषी भेटल तऽ पीटपाट में संलग्न प्रहरी जवान पी.के. शुक्ला सहित विभागीय कार्रवाई के जेबाक ओ बतौलनि। एसपी बस्नेत के भेंट कर नेपाल प्रेस यूनियन के धनुषा अध्यक्ष राजन सिंह, पत्रकार सब किशोर गुरु, कुलदीप दास, ओम प्रकाश शाह, जागेश्वर यादव लगायत दोषी प्रहरी पर कार्रवाई कर माग केने छल। ओहि क्रम में एसपी बस्नेत दोषी प्रहरी पर कार्रवाई होबाक विश्वास दिलौने छन्। रविदिन पीटपाट के विरोध में प्रदर्शन केने दो युवक के जिला प्रहरी कार्यालय धनुषा युवा द्वय राजेश यादव आ सुनील शाह के रिहा कयलक अछि। पत्रकार संतोष यादव आ शिवेंद्र रोहिता ऊपर प्रहरी केने पीटपाट के विरोध में रविक साँझ जनकपुरधाम के भानु चौक में गृहमंत्री थापा के तस्वीर जरौला के बाद दुनू गोटे के प्रहरी पकड़ाव केने छल। बृहस्पति के साँझ नवजीवन अस्पताल में एक महिला के मृत्यु भेलाक बाद प्रहरी बल प्रयोग कऽ शुक्रक साँझ हुनकर लाश पोस्टमार्टम के लेल प्रादेशिक अस्पताल पहुँचने छल। वही समय के तस्वीर खिंचबाक क्रम में पत्रकार यादव आ पत्रकार रोहिता ऊपर प्रहरी घेरा में लगाकर निर्ममतापूर्वक पीटपाट केने छल। नेपाल विद्युत प्राधिकरण सँ बितला आर्थिक वर्ष 76-77 में 11 अरब 6 करोड़ रुपया नाफा कमौलक अछि। सोमदिन प्राधिकरण सँ 35म वार्षिकोत्सव के अवसर में सार्वजनिक कयल गेल वित्तीय विवरण अनुसार 4 अरब 87 करोड़ रुपया संचित नाफा कयल गेल जानकारी सेहो देलक अछि। 2 वर्ष से प्राधिकरण सबसे बेसी नाफा कमाबयवला सार्वजनिक संस्थान बनि आयल अछि। प्राधिकरण के विद्युत चुहावट 15.27% में धरल अछि। 4 वर्ष में करीब 11% के चुहावट कम भेला पर प्राधिकरण के वित्तीय रूप में करीब 8 अरब रुपया फायदा भेल अछि। पिछला आर्थिक वर्ष में देश भीतर के विद्युत मांग के आपूर्ति करबाक लेल भारत से आयात कयल गेल विद्युत के अंश घटल अछि तऽ नेपाल से भारत देश के निर्यात बढ़ल अछि। पिछला वर्ष प्राधिकरण प्रणाली में उपलब्ध 7 अरब 74 करोड़ यूनिट ऊर्जा में से भारत से 22.34% आयात भेल छल। तहिना आर्थिक वर्ष 76-77 के कुल खपत 6 अरब 52 करोड़ 87 लाख यूनिट पहुँचल अछि। तहिना एखन प्रति व्यक्ति प्रति वर्ष विद्युत खपत करीब 245 यूनिट पहुँचल अछि। नियमित गुणस्तरीय विद्युत सेवा उपलब्ध कराबऽ अहोरात्र खटबला प्रतिबद्धता प्राधिकरण सेहो जनौलक अछि। नेपाल भारत के संयुक्त निगरानी संयंत्र के बैसार से नेपाल में भारतीय सहयोग में निर्माणाधीन परियोजना सबके प्रगति संतोषजनक रहल निष्कर्ष निकाललक अछि। आइ काठमांडू के वर्चुअल माध्यम से भेल बैसार से एखन धरि आयोजना सबके प्रगति के संतोषजनक मानैत आवश्यकता अनुसार थप सहकार्य कऽ परियोजना सबके निष्कर्ष में लऽ जेबाक विमर्श भेल परराष्ट्र मंत्रालय जनौलक अछि। नेपाली टोली के नेतृत्व परराष्ट्र सचिव शंकरदास बैरागी केने छलथि तऽ भारतीय टोली के नेतृत्व नेपालक लेल भारतीय राजदूत विनय मोहन क्वात्रा केने छलाह। बैसारक बाद विज्ञप्ति निकालैत भारतीय दूतावास सन् 2016 में भारतीय परियोजना सबके प्रगति के संयुक्त निगरानी के लेल बनल ओ संयंत्र के बैसार बैसल जनाओल गेल अछि। दूतावास से पिछला 1 वर्ष में भारत सरकार नुआकोट आ गोरखा में भूकंप प्रभावित सबके 46,301 घर निर्माण में सहयोग केने जनौलक अछि। भारत सरकार नेपाल के भूकंप प्रभावित सबके 50,000 घर निर्माण करबाक प्रतिबद्धता व्यक्त केने छल। बैसार में भारतीय सहयोग में संचालित विकास परियोजना सबके अनुगमन आ समीक्षा करबाक किछु मुश्किल अवस्था देखल गेल तऽ समस्या समाधान करबाक सहमति भेल अछि। भारत नेपाल में लगानी केने परियोजना सबके काम के नतीजा नीक नहि भेलाक बाद दू सरकार बीच ओ संयंत्र बनेबाक निर्णय भेल छल। धनुषा में इनार में डूबि कऽ एक गोटे के मृत्यु भेल अछि। धनुषाधाम नगरपालिका वार्ड नंबर 9 डाँडा टोल रहनिहार 34 वर्षक राम आशीष दास के इनार में डूबि कऽ मृत्यु भेल प्रहरी जनौलक अछि। ओहिठाम के इनार में आइ बेरिया 12 बजे के समय में मादक पदार्थ सेवन कयने दास भीतर डूब खोजला पर डूबि कऽ हुनकर मृत्यु भेल। इलाका प्रहरी कार्यालय ढलकेवर के प्रहरी निरीक्षक तीर्थ कार्की जानकारी देलनि। हुनकर अनुसार मृतक दास की लाश पोस्टमार्टम के लेल प्रादेशिक अस्पताल जनकपुरधाम पठाओल गेल। जापानक प्रधानमंत्री शिंजे आबे अस्पताल भर्ना भेल छथि। ओ स्वास्थ्य परीक्षण के लेल अस्पताल भर्ना भेल प्रधानमंत्री कार्यालय के अधिकारी सब जानकारी देलक अछि। पूर्व अर्थमंत्री अकीरा अमारी एकटा टीवी कार्यक्रम में प्रधानमंत्री के आराम के आवश्यकता रहल बतौने ध्यान बने वो अस्पताल भर्ना भेल अछि। क्योदो समाचार संस्था हुनका राजधानी टोक्यो स्थित केईओ विश्वविद्यालय अस्पताल में भर्ना भेल जनौलक अछि। प्रधानमंत्री आबे के एखन तत्काल ख्याल नहि कयलक तऽ बाद में और पैघ समस्या आवश्यक बात चेतावनी देने छलै। मुदा हुनकर कतेको सहयोगी तथा मंत्रिपरिषद के सहयात्री प्रधानमंत्री आबे नीक संग काज करला से स्वास्थ्य समस्या भेल जेहन नहि भेल उल्लेख केने अछि। ओ नीक काम कऽ रहल छथि, ओहिमे कोनो समस्या भेल जेहन नहि लगैत अछि, सरकार के मंत्रिपरिषद के मुख्य सचिव योशिहिड सुगा कहलनि। बेस तऽ टुडे प्राइम समाचार एखन के लेल एतबे। हम प्रमोद के विदा दिअ, देखैत रहू टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।